सब मिथिलावासीके गोर लागै छी। आइ हम एगो जितियाके कहै छी जे अपने सबके पहिलुका जमानामे बूढ़ पुरानो सब कहै छलखिन हँ ने, जितिया पाबनि बड़ भारी, धियापुताके ठोकि सुतेलहुँ अपने लेलहुँ भरि थारी। तऽ ओ कहैमे किछु लॉजिक छलै हन, किछु हेतै ओहि दुआरे बूढ़ बुढ़ानुस सब कहै छलखिन हँ। तऽ एक समय ओहि टाइममे एक समय बात रहै छलै जे जितिया पाबनि एक छलखिन अहिबाती करै छलखिन हन। आओर घरमे बूढ़ बुढ़ानुस सब जे छलखिन दादी सब से सब करै छलखिन हँ, माय दादी सब करैत रहथिन। तऽ कहथिन जे आइ तीन साँझक जितिया लगलै हन, झुङ्गनी फूल देख कऽ आइ जितिया हेतै, तैँ जितिया पाबनि बड़ भारी बच्चा सबके कहै छलखिन। धियापुताके ठोकि सुतेलहुँ अपने लेलहुँ भरि थारी। बच्चो सब अपन ओहिपर लक लगेने रहै छलखिन। चौड़चन जहन भेल, चौड़चन पाबनि लए रहै छलनि हँ जे हेतै पूरी पिरिकिया टिकरी सब बनत, पकवान सब तऽ खायब। तऽ पहिले एते खेबा पीबाके एते नहि रहै छलै हन, तऽ पाबनि तिहार सब बनल तहीमे बनल। आ ओकर बाद से जितिया लए बच्चा सबके भऽ गेलै जितिया हेतै, माय सब दादी सब सहथिन तऽ ओहिमे बनतै मड़ुआ रोटी बनतै, माछ बनतै तऽ खायब, तरुआ तरकारी सब बनतै तऽ हमहूँ सब से खायब जितियामे। ओहि लेल आब ओहिके बाद जितिया पर हुनका सबके ध्यान रहै छलनि कहिया हेतै जितिया पाबनि। तऽ माय जे छलखिन हन तऽ अपन ओ सबेरे सकाल कहलखिन काल्हि खुना जितिया व्रत हैत, जितियाके व्रत हैत, तीन साँझके लगै छै। तऽ खेनाइ पिनाइ सबटा सबेरे सकाल बनेलखिन। आओर घरमे जे बूढ़ बुढ़ानुस छलखिन तिनका सबके सबके खुआ पिया कऽ सबेरे राखि देलखिन। कहलखिन अपने सबके खुआ लै छियै तकर बाद निश्चिन्त हैब तहन अपने खायब। तऽ सबके खुआ कऽ धियापुता सबके ठोकि कऽ कहलखिन ओकरो सबके खुआ कऽ सुता दै छियै। बच्चा सबके अपन साँझे सब अपन गुरमिट कऽ लेलथि कि जे नहि आइ अपनो सब जखन माय खाय लगथिन तखने अपनो सब खायब, अपनो सब पहिले नहि खायब। तऽ आब ओसब कहथिन हम एखन केओ भूख नहि यऽ, केओ किछु कहथिन तैयो कहलखिन कि अहाँ सब सबेरे खा लिअ सुति रहू, फेर भोरमे ओठगन हेतै तहन फेर खायब। तऽ अपन बच्चा सब अपन सुति रहल, खा लेलखिन सुति रहलखिन। सबके सब गुरमिट केने रहथिन जे माय जहन खेथिन तऽ फेर अपनो सब उठि जायब। तब जहन सब बच्चा सबके खुआ लेलखिन ओ घरमे सही बात ओ सबटा निश्चिन्त भऽ गेलखिन। जे तऽ कहलखिन कि आब निश्चिन्त भऽ गेलहुँ हन, आब जाइ छी अपने से खायके लेल। काल्हि जितिया पाबनि व्रत हैत, तीन साँझक छै तऽ भरि जीवन खायब तखन ने काल्हि सहब। बैसलखिन खायके लेल, लेलखिन भरि थारी भात लेलखिन, दालि लेलखिन, तरुआ तरकारी सब लेलखिन, खाय लए बैसलखिन। 2 बेर 4 बेर खेलथि। तकर बाद एगो कोनसँ ठुनकैत एगो बच्चा अयलनि, एगो कोनसँ ठुनकैत एगो बच्चा निकललनि। सबके ओ सब तऽ गुरमिट केने रहनि, आब निकललनि जे हमहूँ खायब मायके सङ्गे, हमहूँ खायब। आब ओ बेचारी की खेती, आब ओ पड़ि गेलथि। आब ओ ममता देखै छथि आ कि ओ खेनाइ देखै छथि। ममतो तऽ बड पैघ होइ छै मायके। तऽ आब ओ बच्चा सबके आगाँ तऽ अपना खायल नहि जेतनि। तऽ आब कहलखिन जे आब नहि की खायब ले। एहि दुआरे कहल गेलै जे जितिया पाबनि बड भारी आ धियापुताके ठोकि सुता अयलहुँ अपने लेलहुँ भरि थारी जे खायब। तऽ अपने खायके साथ ही बच्चा सबके फेर खुआ देलखिन आ अपने ओ की खेती तहन कहलखिन। एहि तैँ बूढ़ बुढ़ानुस सबके भोर भने कहलखिन समाद तऽ कहलखिन कि हँ एहि दुआरे ले सब बूढ़ बुढ़ानुसके पहिले सबेरे सकाल खा कऽ तऽ हमसब सुति रहलहुँ, बच्चा सबके सुतेलहुँ जे काल्हि जितिया पाबनि 3 साँझके होइ छै, भरि जीवन खायब। तैँ जितिया पाबनि बड्ड भारी आ धियापुताके ठोकि सुतेलहुँ अपने लेलहुँ भरि थारी जे खायब। तकर तऽ ओ खेनाइ तऽ बच्चे सबके फेर भऽ गेलनि। तऽ ओहिना एहि दुआरे कहल गेलै। आ नवविवाहितो सब जे छथि से एहिबेर अथी एहिबेर तऽ जितिया पाबनि बहुत बढ़िआँ भऽ रहल यऽ, व्रती सबके छनि पूरा दिनक छनि। एहिबेर 3 साँझक तऽ नहि छै। तहन आब अथी सब नवविवाहित सब जे छथि ओहो सब सासुरसँ जे आयल रहतनि मड़ुआ रोटी हेतनि, से मड़ुआ रोटी माछ ईसब खेबे करती, नव साड़ी पहिरती, लहठी पहिरती, मेहदी लगेती, सब श्रृंगार करती। किया तऽ एहिबेर मड़ुआ रोटी माछेमे हुनका सबके सोहाग भाग छनि। जेना हरेक पाबनिमे होइ छै तऽ एहि पाबनि जितियामे मड़ुआ रोटी माछेमे सोहाग भाग रहै छै। तैँ नवविवाहित सबके कनि बेसी बेसी करऽ पड़ै छनि खेनाइके। मड़ुआ रोटी एबे करै छनि सासुरसँ आ माछ हेबे करै छनि आ कपड़ा लत्ता हेबे करै छै नव, तऽ एहिमे नवविवाहित सबके लेल ई रहै छै। आओर व्रती सबके लेल तऽ वएह भेलै जे जितिया कहलहुँ जे जितिया पाबनि बड़ भारी, धियापुताके ठोकि सुतेलहुँ, अपने लेलहुँ भरि थारी। तऽ कहावतमे इएह छै। तैँ अहाँ सबके हम ई सुनेलहुँ हन जे बच्चो सब सुनथिन तऽ नीक लागत। तऽ हमर भजन कीर्तन चैनलके जरूर सब्सक्राइब आओर लाइक कऽ देबै। आओर जय मिथिला, जय मैथिल। हमरा तरफसँ बहुत बहुत अहाँ सबके धन्यवाद।